उठ के कहलियो बैठेला तऽ डाँड़ अना के लिबा के बैठली। ओ बात छी, उठि कऽ बैठेला हमरा के लागि कहली। तोरो कहू उठ के बैठला, तू कहै हम सुतबे करबै। आँय, केहन नीक लहान बाजार में रहै छलियै, तोहर चक्कर में हम ओतऽ आबि के बैसल छी अखनी। घरे में बैठल रह ने तऽ फोफियो तऽ खाइत रहै छी ने। हमर लड़की कनिया कते बढ़िआँ छै, नहाय। मुँह लगै छै बानरे जकाँ बच्ची कन। ए, तोरा से नीक लगै छौ। तोरा नाक में देखै छी घुमौआ नहि छौ, एकरा में घुमौआ छै। ई तऽ कते बढ़िआँ लगै छै। बड़ चिकन लगै छै मुँह कर छोकी। तू नीके छी। हाँ, हमरा नहि पकड़ाब। किया ला झगड़ा करैत रहै छी? कथी लए झगड़ा करतै? सुन। कथी लए सुनबो? तऽ सुन। ओकर से घिना छियै हम। नहि गे सुगा, तू बहुत बढ़िआँ छी, बहुत बढ़िआँ। राम्रो छ, राम्रो राम्रो, चिकने छ, चिकने चिकने। कहि दै छियै, हम नेपालीमे नहि बाजू। गैर पढ़ै छी तू नेपालीमे? नहि, कहली चिकने छ, चिकने छ, चिकने छ। चिकने करा के छै, गैर पढ़ै छै, गैर पर गैर बदल खसुआ। हाँ गई। तू भोरे भोरे लड़ाई उठबै छी केरा घरमे? भोरे भोरे नहि उठेबै। अखन तऽ 10 बजि गेलै, भनसा नहि केने। के तू कला टुकटुक ताकै छी, जो ना माझे। लड़की घरवाली जे हमर तऽ कला कर ताकते गा भनसा के लगा। नहि करतौ? नहि जेतै ई, तू खाली खाली जेबो हम। तू चलि जो, बोलू हमर लड़किए रहत। कते बढ़िआँ सुन्दर छै। नेपाली हुन छ ने? हाँ। नेपाली हुन छ ना, बजो त सकबे न करो। बौकी औकी मन ही टनी को उठा के ए! ने बजे ने भुके दछ ने करते रह जेते छै। चटपटी खा खा रहल छै तऽ एकरा की हेतै? देह शरीर फोकला भऽ गेल छै। भात खेने रहतै तब ने ताकत रहितै। आई खो दुखाय, भोरे भोरे झगड़ा झगड़ा करला भिर जाए, भोरे भोरे झगड़ा करला भिर जाए। तऽ भोरे भोरे नहि करबै तऽ कते साँझ के करबै? आँय, अखन तऽ आब अखन भनसे करै तो आब झगड़ा उठा। हम की कहबो तोरा? हमर बाप माता ने हमरा बचाई है तोरा सब करते। तोरा से बियाह कर लेली तो हमरा बाप माता ने हमरा छोड़ देली आ तब तू दोसर बियाह करके आनि लेली। अखन नहि बजबै छी तऽ तोरा कथी हेतौ? घर गिरे जेतौ हौ उतरबरिया। आँय, हम केना करबै ने? आब तऽ नैहरो नहि जा सकै छी आ ससुरो मे तऽ आफते है। ले तऽ लड़की के भगा देतै। जा पुर तोरे बा करबाबू तऽ हेतै नहि। भगा जल्दी। हयै, अहाँ जाउ, बुझलियै की? कतऽ जेबै हम? कतऽ जेबै? जतऽ से एली ततऽ जेबै। नहि जेबै हम। नहि जाय पड़तै। नहि जेबै हम। यही कहै छै, नहि जेबै। से तखनी नहि सोचलियै? नहि, तकर हबर दुआरमे करा गेलै तऽ आब कथी करियै? हम ओकर से खराब छै से तू बियाह करके आनि लेलियै? खराब तऽ नहि छी, कनि नीके चिकने छी। सुन ने तऽ, आब जे भेलै से भेबे केला, मिला के राख ने। कहले हम नहि राखबो, हम नहि रहबो, हम नहीं चलि जाइ छी। ना, सुनू ने, तू बुधियार आदमी, पढ़ल लिखल आदमी, तू नहि बुझै छी? आब हमर ओहिना पढ़नाइ लिखनाइ से तू छोड़ेगी। नहि। अब बुधियार आदमी अपन की छियै? ले ले हे, मिल के रहू। हम नहि मिल के रहबै। हैया, रहू ने हे। कहले सोचिन तर मिल के रहै छै कतऽ हाँ, रहै ए, छै। तऽ दुनू के काम करबै तऽ बढ़िआँ रहतै ने। आ एकटा छिपा देबै, उतामे दूटा धोती। कहला से हम जाइ छी, हमरे अरे ने, सुन ने, बैठू ने, जाइ छी, जाइ छी। हम चलि जेबै जतऽ मन हेतै ततऽ। तोहर से नीक छोड़ा ताकि लेबै, हमर तोहर लग नहि रहबै आब। अच्छा, सुनू ने, हे, कनि बात हे।